हमर प्रिय देशवासी लोकनि, मोनक बातमे अहाँ सभसँ जुड़ब, अहाँ सभसँ सीखब, देशक लोकक उपलब्धिक विषयमे जानब हमरा बहुत सुखद अनुभव दैत अछि। एक दोसरासँ अपन बात साझी करैत, अपन मोनक बात करैत हमरा पते नहि चलल जे ई कार्यक्रम अपन 125 गोट एपिसोड पूर्ण कऽ लेलक। आइ एहि कार्यक्रमक 126म एपिसोड अछि आ आजुक दिनक संग किछु विशेषता सेहो जुड़ल अछि। आइ भारतक दू गोट महान विभूतिक जयन्ती अछि। हम बात कऽ रहल छी शहीद भगत सिंह ओ लता दीदीक। संगी लोकनि, अमर शहीद भगत सिंह प्रत्येक भारतवासी, विशेष कऽ कऽ देशक युवा लोकनिक लेल एकटा प्रेरणा पुंज छथि। निर्भीकता हुनका स्वभावमे कूटि कूटि कऽ भरल छनि। देश लेल फाँसीक फंदा पर झुलबासँ पहिने भगत सिंह जी अंग्रेजकेँ एक गोट चिट्ठी सेहो लिखने छलाह। ओ कहने छलाह जे हम चाहैत छी जे अहाँ हमरा आ हमर संगी लोकनिकेँ संगे युद्धबंदी जकाँ व्यवहार करी। एहि हेतु हमर जान फाँसी दऽ कऽ नहि, सोझे गोली मारि कऽ लेल जाय। ई हुनक अदम्य साहसक प्रमाण अछि। भगत सिंह जी लोकक पीड़ाक प्रति अत्यन्त संवेदनशील छलाह आ हुनक मदति हेतु हरदम आगाँ रहैत छलाह। हम शहीद भगत सिंह जी के आदरपूर्वक श्रद्धांजलि अर्पित करैत छी। संगी लोकनि, आइ लता मंगेशकर केर सेहो जयन्ती छनि। भारतीय संस्कृति ओ संगीत मे रुचि रखनिहार क्यो व्यक्ति हुनक संगीत के सुनि अभिभूत भेने बिनु नहि रहैत छथि। हुनक गीत मे ओ सब किछु अछि जे मानवीय संवेदना केँ झकझोरैत अछि। ओ देशभक्तिक जे गीत गौलनि से लोक केँ बहुत प्रेरित केलक। भारतीय संस्कृति सँ हुनकर गहींर जुड़ाव छल। हम लता दीदी लेल हृदय सँ अपन श्रद्धांजलि प्रकट करैत छी। संगी लोकनि, लता दीदी जाहि महान विभूति सब सँ प्रेरित छली ओहि मे वीर सावरकर सेहो एक छथि, जिनका ओ तात्या कहैत छली। ओ वीर सावरकर जीक कतेको गीत केँ अपन स्वर देलनि। लता दीदी सँ हमरा जे स्नेहक बन्धन छल ओ हरदम बनल रहल। ओ हमरा बिनु बिसरने प्रत्येक वर्ष राखी पठबैत रहली। हमरा मोन अछि जे मराठी सुगम संगीतक एकटा पैघ हस्ती सुधीर फड़के जी सभसँ पहिने लता दीदीसँ हमर परिचय करौने छलाह आ हम लता दीदीकेँ कहने छलियनि जे अहाँक गाओल ओ सुधीर जी द्वारा संगीतबद्ध गीत ज्योति कलश छलके हमरा बहुत पसिन्न अछि। संगी लोकनि, अहूँ सब हमरा संग एकर आनंद लिअ। ज्योति कलश छलके, ज्योति कलश छलके, ज्योति कलश छलके, ज्योति कलश छलके। वे गुलाबी लाल सुनहरे रंग दल बादल के, ज्योति कलश छलके। हमर प्रिय देशवासी लोकनि, नवरात्रिक एहि कालमे हम शक्तिक उपासना करैत छी। हम नारी शक्तिक उत्सव मनबैत छी। बिजनेससँ लऽ कऽ स्पोर्ट्स धरि आ शिक्षासँ लऽ कऽ विज्ञान धरि अहाँ कोनो क्षेत्रकेँ लऽ लिअ, देशक बेटी सभ सभ ठाम अपन झंडा फहरा रहली अछि। आइ ओ एहनो चुनौतीकेँ पार कऽ रहली अछि जकर कल्पनो करब मुश्किल छल। जँ हम अहाँसँ ई प्रश्न करी जे की अहाँ समुद्रमे लगातार 8 मास धरि रहि सकैत छी? की अहाँ समुद्रमे करवारिवला नाह अर्थात हवाक वेगसँ आगाँ बढ़यवला नाहसँ 50,000 किलोमीटरक यात्रा कऽ सकैत छी? आ सेहो तखन जखन समुद्रक मौसम कखनो बिगड़ि जाइछ? एना करबासँ पहिने अहाँ हजार बेर सोचब। लेकिन भारतीय नौसेनाक दू गोट बहादुर अधिकारी नाविका सागर परिक्रमाक क्रममे एना कऽ कऽ देखौलनि अछि। ओ देखौलनि अछि जे साहस ओ संकल्प की होइछ। आइ हम मोनक बातक श्रोता लोकनिकेँ ई दुनू जांबाज अधिकारीसँ भेंट कराबऽ चाहैत छी। एकटा छथि लेफ्टिनेंट कमांडर दिलना आ दोसर छथि लेफ्टिनेंट कमांडर रूपा। ई दुनू ऑफिसर्स हमरा संग फोन लाइन पर जुड़ल छथि। हेलो। हेलो सर। नमस्कार जी। नमस्कार सर। तऽ हमरा संग लेफ्टिनेंट कमांडर दिलना आ लेफ्टिनेंट कमांडर रूपा दुनू गोटे संग छी। जी सर, दुनू गोटे छी। चलू, अहाँ दुनू गोटेके नमस्कारम आ वणक्कम। वणक्कम सर। नमस्कारम सर। अच्छा, सबसँ पहिने देशवासी अहाँ दुनू गोटेक सम्बन्धमे सुनऽ चाहै छथि, अहाँ कने कहू। सर, हम लेफ्टिनेंट कमांडर दिलना छी आ हम इंडियन नेवीमे लॉजिस्टिक्स कैडरसँ छी। सर, जखन हम नेवीमे 2014मे कमीशन भेल छलहुँ आ हम केरलमे कोझिकोडसँ छी। सर, हमर पिता आर्मीमे छलाह आ हमर माय गृहिणी छथि। हमर पति सेहो इंडियन नेवीमे अधिकारी छथि सर, आ हमर बहिन एनसीसीमे नौकरी करैत छथि। जय हिंद सर। हम लेफ्टिनेंट कमांडर रूपा छी आ हम नेवी 2017 नेवल आर्मामेंट इंस्पेक्शन कैडरमे ज्वाइन केने छी आ हमर पिता तमिलनाडुसँ छथि आ हमर माय पौंडीचेरीसँ छथि। हमर पिता एयरफोर्समे छलाह सर। वस्तुतः डिफेंस ज्वाइन करबाक हेतु हमरा हुनकहिसँ प्रेरणा भेटल आ हमर माय होम मेकर छली। अच्छा दिलना आ रूपा, हम चाहब जे अहाँक सागर परिक्रमामे जे अनुभव अछि तकरा देश सुनऽ चाहैत अछि। हम ई निश्चित मानैत छी जे ई कोनो साधारण काज नहि अछि। एहिमे कतेको कठिनता आयल हैत, बहुत रास मुश्किलक सामना करऽ पड़ल हैत। जी सर, हम अहाँके ई कहऽ चाहैत छी जे जीवनमे सर एक बेर एहन अवसर भेटैछ जे हमर जिनगी बदलि दैछ सर, आ ई सरकम नेविगेशन हमरा लेल एक एहन अवसर छल जे इंडियन नेवी आ भारत सरकार हमरा देलक आ एहि अभियानमे प्रायः 47,500 किलोमीटर सेल केलहुँ। हम 2 अक्टूबर 2024 कऽ गोवासँ निकललहुँ आ 29 मई 2025 कऽ घुरलहुँ आ एहि अभियानके पूरा करबामे 238 दिन लागल सर, आ 238 दिन हमही दुनू गोटा छलहुँ एहि बोट पर सर। हम्म आ सर, एहि अभियानक हेतु हम 3 साल धरि तैयारी केलहुँ जे नेविगेशनसँ लऽ कम्युनिकेशन इमरजेंसी डिवाइसके केना ऑपरेट करब, ड्राइविंग कोना कयल जाइछ, बोटमे कोनो तरहक इमरजेंसी भऽ जाय जेना मेडिकल इमरजेंसी तऽ कोना मैनेज कयल जाय, एहि सभक विषयमे हमरा इंडियन नेवी ट्रेनिंग देलक सर। आ एहि यात्राक सबसँ स्मरणीय क्षणक विषयमे हम बाजय चाहैत छी श्रीमान कि हम भारतक झण्डाके पॉइंट नेमो पर लहरेलहुँ श्रीमान। सर, पॉइंट नेमो दुनिया केर सबसँ दूरस्थ स्थल पर अछि आ ओतयसँ जँ सबसँ लग कोनो मनुख अछि तऽ ओ इंटरनेशनल स्पेस स्टेशनमे अछि आ ओतय एक सेल बोटमे पहुँचनिहार पहिल भारतीय, पहिल एशियन आ दुनिया केर पहिल मनुख हम बनलहुँ श्रीमान, आ ई हमरा लेल गौरवक बात अछि। वाह, अनेक बधाई अहाँके। धन्यवाद श्रीमान। अहाँक संगी सेहो किछु कहऽ चाहै छथि। सर, हम ई कहऽ चाहैत छी जे सेल बोटसँ जे दुनियाक सरकम नेविगेशन जे हमसभ केलहुँ ओकर नंबर माउंट एवरेस्ट पर पहुँचनाहर केर नंबरसँ बहुत कम अछि आ वस्तुतः जे केओ सेल बोटसँ एसकरे सरकम नेविगेशन करैत छथि हुनकर नंबर अंतरिक्षमे गेनहारक नंबरसँ सेहो बहुत कम छनि। अच्छा, एतेक कॉम्प्लेक्स जर्नीक हेतु बहुत टीम वर्कक आवश्यकता होइछ आ ओतय तऽ टीममे मात्र अहीं दू गोट अधिकारी छलहुँ। अहाँ सब एकरा कोना मैनेज केलहुँ? जी सर, एहन यात्रामे हमरा दुनू गोटेकेँ एकहि संग मेहनत करऽ पड़ैत छल आ जेना लेफ्टिनेंट कमांडर दिलना कहलनि एकरा प्राप्त करबा लेल मात्र हमही दुनू गोटे बोट पर छलहुँ, हमही सब रिपेयरर छलहुँ आ इंजन मैकेनिक सेहो छलहुँ। Sail maker, medical assistant, cook, cleaner, driver, navigator सब एकहि संग बनऽ पड़ैत छल आ ई अचीव करबाक हेतु इंडियन नेवीक पैघ योगदान छल जे हमरा सबकेँ सब तरहक प्रशिक्षण देने छल। वस्तुतः सर, हमसब 4 बरखसँ एकहि संग सेल कऽ रहल छी तऽ एक दोसराक कमजोरी आ मजगूती नीक जकाँ जनैत छी। एहि हेतु हम सबके कहैत छी जे हमरा बोट पर एक गोट इक्विपमेंट छल जे कखनो फेल नहि केलक। ओ छल हमरा दुनू गोटेके टीम वर्क। अच्छा, जखन मौसम खराब होइत छल, किएक तऽ ई समुद्री दुनिया तऽ एहने अछि जतय मौसमके कोनो ठेकान नहि, तऽ अहाँसभ एहि स्थितिक समाधान कोना करैत छलहुँ? सर, हमर यात्रामे बहुत रास विपरीत परिस्थिति अबैत छल। हमरा दुनू गोटेकेँ एहि अभियानमे अनेक चुनौतीक सामना करय पड़ल। विशेष कऽ दक्षिणी समुद्रमे मौसम हरदम खराब रहैत छल। हमरा 3 गोट तूफानक सामना करय पड़ल आ सर, हमर बोट मात्र 17 मीटरक छल लम्बाइमे आ ओ मात्र 5 मीटर चाकर छल। कखनो कखनो किछु लहरि जे 3 मंजिला भवनसँ सेहो ऊँच रहैत छल अबैत छल। हमसभ बहुत बेसी गर्मी आ सर्दीक सामना केलहुँ एहि यात्रामे। अंटार्कटिका जखन हमसभ सेल करै छलहुँ तखन 1 डिग्री सेल्सियस तापक्रम ओ 90 किलोमीटर प्रति घण्टासँ चलैवला हवाक सेहो सामना करय पड़ल। हमसभ ठण्डसँ बचबाक हेतु 6 सँ 7 लेयर कपड़ा एक सङ्ग पहिरैत छलहुँ आ पूरा दक्षिणी सागर एहने 7 लेयर ऑफ क्लोदिंगमे पार केलहुँ। कखनो कखनो तऽ हमसभ गैस स्टोव लऽ कऽ हाथ गरम करैत छलहुँ आ कखनो तऽ पूर्णतः हवाविहीन स्थिति होइत छल। एहन स्थितिमे सेलके नीचा कऽ कऽ ड्रिफ्ट करबैत छलहुँ आ एहन स्थितिमे वस्तुतः हमर धैर्यक परीक्षा होइत छल। लोकसभ ई सुनियो कऽ चकित हेता जे हमरा देशक बेटी सब एहन कष्ट उठा रहल अछि। अच्छा, एहि परिक्रमा क्रममे अहाँ सब फराक फराक देशमे बिलमैत सेहो रहलहुँ, ओतऽ की की अनुभव होइत छल? जखन भारतक 2 गोट बेटीकेँ लोक देखैत हेता तऽ हुनका मोनमे बहुत रास बात उठैत हेतनि। जी सर, हमरा बहुत नीक अनुभव भेल। हमसभ 8 मासमे 4 ठाम विलमलहुँ, ऑस्ट्रेलिया, न्यूजीलैंड, पोर्ट स्टेनले आ साउथ अफ्रीका सर। प्रत्येक स्थान पर एवरेज कते काल बिलमऽ पड़ैत छल? सर, हम 14 दिन विलमलहुँ एक ठाम। एक ठाम पर 14 दिन? ठीके सर, हमसभ दुनियाक प्रत्येक कोनामे भारतीय लोकनिके देखलहुँ। ओहो बहुत क्रियाशील, ओ बहुत विश्वासक संग भारतक नाम रोशन कऽ रहल छथि आ हमरा एहन लागल जे ओ लोकनि हमर सफलताके अपन सफलता बुझैत छलाह आ प्रत्येक ठाम हमरा सबके फराक फराक अनुभव भेटल। जेना ऑस्ट्रेलियामे वेस्टर्न ऑस्ट्रेलियन पार्लियामेंटक स्पीकर हमरा सबके निमंत्रित केलनि, जाहिसँ हमसब बहुत उत्प्रेरित भेलहुँ आ सदिखन एहन होइत अछि सर, हमरा बड्ड गर्व होइत छल। जखन न्यूजीलैंड गेलहुँ तऽ माओरी लोकनि हमरा सभक स्वागत केलनि। हमरा सभक भारतीय संस्कृतिक लेल हुनका मोनमे बहुत आदर छल। आ एकटा पैघ गप सर, पोर्ट स्टेनले दक्षिण अमेरिकाक निकट एकटा दूरस्थ द्वीप अछि। ओतय टोटल पॉपुलेशन मात्र 3500 अछि सर, मुदा ओतय हम एकटा मिनी इंडिया देखलहुँ आ ओतय 45 गोट भारतीय छलाह जे हमरा सबके अपन बुझलनि आ हमरा सबके घर जकाँ अनुभूति करेलनि सर। अच्छा, देशक बेटी सब लेल अहाँ दुनू गोटे की संदेश देबऽ चाहबनि जे अहीं सब जकाँ किछु फराक करऽ चाहै छथि? सर, हम लेफ्टिनेंट कमांडर रूपा बाजि रहल छी। एखन अपनेक माध्यमसँ हम सबके ई कहऽ चाहैत छी जे जँ मोन लगा कऽ मेहनत कयल जाय तऽ दुनियामे किछु असम्भव नहि अछि। अहाँ कतहुसँ होइ, कतहु जन्म लेने होइ, एकर कोनो अर्थ नहि रहैत अछि। हमरा दुनू गोटेक ई इच्छा अछि जे भारतक युवा ओ महिला लोकनि पैघ पैघ सपना देखथि आ भविष्यमे बालिका ओ महिला लोकनि रक्षा, खेल ओ साहसक काजमे सम्मिलित भऽ देशक नाम जगजियार करथि। दिलना आ रूपा, अहाँ लोकनिक बात सुनि कऽ हमरो बहुत रोमांचक अनुभव भऽ रहल अछि जे कतेक पैघ साहस अहाँ लोकनि केलहुँ अछि। अहाँ दुनू गोटेकेँ हमर बहुत बहुत धन्यवाद। निश्चित रूपेँ अहाँक मेहनति, अहाँक सफलता, अहाँक उपलब्धि देशक युवक युवती लोकनिकेँ बहुत प्रेरित करतनि। एहिना तिरंगा लहरबैत रहू। भविष्यक प्रयास हेतु अहाँ सबके हमर अनेक रास शुभकामना। धन्यवाद श्रीमान। बहुत बहुत धन्यवाद। वणक्कम, नमस्कारम। नमस्कार श्रीमान। संगी लोकनि, हमरा लोकनिक पाबनि तिहार भारतीय संस्कृतिकेँ जीवंत बनौने रखैछ। छठि पूजा एकटा एहन पावन पर्व अछि जे दियाबातीक पछाति अबैछ। सूर्यदेवकेँ समर्पित ई महापर्व अत्यंत विशेष अछि। एहिमे हम डूबैत सूर्यकेँ सेहो अर्घ दैत छियनि, हुनकर आराधना करैत छियनि। छठि ने मात्र देशक फराक फराक भागमे मनाओल जाइछ, अपितु दुनिया भरिमे एकर छटा देखबाक लेल भेटैत अछि। आइ ई एकटा वैश्विक उत्सव बनि रहल अछि। संगी लोकनि, हमरा ई कहैत बहुत प्रसन्नता अछि जे भारत सरकार सेहो छठि पूजाकेँ लऽ कऽ एकटा पैघ प्रयासमे लागल अछि। भारत सरकार छठि महापर्वकेँ यूनेस्को केर इनटेंजिबल कल्चरल हेरिटेज लिस्ट अर्थात यूनेस्को केर सांस्कृतिक धरोहर सूचीमे सम्मिलित करबाक प्रयास कऽ रहल अछि। छठि पूजा जखन यूनेस्कोक सूचीमे सम्मिलित हैत तखन दुनियाक प्रत्येक कोनमे लोक एकर भव्यता ओ दिव्यताक अनुभव कऽ सकताह। संगी लोकनि, किछु समय पूर्व भारत सरकारक एहने प्रयाससँ कोलकाताक दुर्गा पूजा सेहो यूनेस्कोक एहि लिस्टमे सम्मिलित भेल अछि। हमरा लोकनि अपन सांस्कृतिक आयोजन सभकेँ एहिना वैश्विक परिचिति दियायब तऽ दुनिया भरिमे लोक ओकरा विषयमे जानत, बूझत आ ओहिमे सम्मिलित होयबाक हेतु आगाँ आयत। संगी लोकनि, 2 अक्टूबर के गांधी जयंती अछि। गांधी जी हरदम स्वदेशीकेँ अपनेबा पर जोर देलनि आ एहिमे खादी सबसँ प्रमुख छल। दुर्भाग्यसँ स्वाधीनताक बाद खादीक चमक किछु मलिन भेल जा रहल छल, मुदा बीतल 11 बरखमे खादीक प्रति देशक लोकक आकर्षण बहुत बढ़ि गेल अछि। विगत किछु बरखमे खादी बिक्रीमे बहुत तेजी देखल गेल अछि। हम अहाँ सभसँ आग्रह करै छी जे 2 अक्टूबर के कोनो ने कोनो खादीक उत्पाद अवश्य कीनू। गौरवसँ कहू, ई स्वदेशी अछि। एकरा सोशल मीडिया पर हैशटैग वोकल फॉर लोकल केर संग शेयर सेहो करू। संगी लोकनि, खादीए जकाँ हमरा सबके हैंडलूम आ हैंडीक्राफ्ट सेक्टरमे सेहो परिवर्तन देखबा लेल भेटि रहल अछि। आइ अपना देशमे अनेक एहन उदाहरण भेटत जाहिसँ ई बुझबा जोग हैत जे जँ परम्परा ओ नवोन्मेषकेँ जोड़ि देल जाय तऽ अद्भुत परिणाम भेटि सकैछ। जेना एक गोट उदाहरण तमिलनाडुक याज नेचुरल्स केर अछि। एतहि अशोक जगदीशन जी ओ प्रेम सेल्वाराज जी कॉरपोरेट नौकरी छोड़ि कऽ एकटा नव पहल कयलनि। ओ घास ओ केराक रेशासँ योग करयवला पटिया बनौलनि। हर्बल रंगसँ कपड़ा रंगबाक उद्यम कयलनि। ओ 200 परिवारकेँ प्रशिक्षित कऽ रोजगार देलनि। झारखंडक आशीष सत्यव्रत साहू जी जोहार ग्राम ब्रांडक माध्यमे आदिवासी बुनाई ओ परिधानकेँ ग्लोबल रैंप धरि पहुँचौलनि अछि। हुनक प्रयाससँ आइ झारखंडक सांस्कृतिक धरोहरिकेँ दोसरो देशक लोक जानऽ लगला अछि। बिहारक मधुबनी जिलाक स्वीटी कुमारी जी सेहो संकल्प क्रिएशन प्रारंभ कयलनि अछि। मिथिला पेंटिंगकेँ ओ महिला सभक आजीविकाक साधन बना देलनि अछि। आइ 500सँ बेसी ग्रामीण महिला लोकनि हुनका संग जुड़ल छथि आ आत्मनिर्भरताक बाट पर छथि। सफलताक एहि सभ गाथासँ हमरा ई शिक्षा भेटैत अछि जे अपन परम्परामे सेहो आइ केर कतेक साधन सन्निहित अछि। जँ दृढ़ इच्छा शक्ति होय तऽ सफलता हमरासँ दूर नहि रहि सकैछ। हमर प्रिय देशवासी लोकनि, अगिला किछु दिनमे हमसभ विजयादशमी मनाबयवला छी। एहि बेर विजयादशमी एक गोट आरो कारणसँ बहुत विशेष अछि। एहि दिन राष्ट्रीय स्वयंसेवक संघक स्थापनाक 100 बरख पूरा भऽ रहल अछि। एक शताब्दीक ई यात्रा जतबे अद्भुत ओ अभूतपूर्व अछि ततबे प्रेरक सेहो अछि। आइसँ 100 बरख पहिने जखन राष्ट्रीय स्वयंसेवक संघक स्थापना भेल छल तऽ देश कैक शताब्दीक गुलामीक जंजीरमे जकड़ल छल। कैक शताब्दीक एहि गुलामीसँ हमर स्वाभिमान ओ आत्मविश्वास पर पैघ चोट पहुँचल छल। विश्वक सबसँ प्राचीन सभ्यताक समक्ष परिचितिक संकट ठाढ़ कयल जा रहल छल। देशवासी लोकनि हीन भावनाक शिकार होबय लागल छलाह। एहि हेतु देशक स्वाधीनताक संगहि इहो महत्वपूर्ण छल जे देशकेँ वैचारिक गुलामीसँ सेहो मुक्ति भेटय। एहना स्थितिमे परम पूज्य डॉक्टर हेडगेवार जी एहि विषयमे मंथन करब प्रारंभ कयलनि आ फेर एहि भागीरथ कार्यक हेतु ओ 1925 मे विजयादशमीक पावन अवसर पर राष्ट्रीय स्वयंसेवक संघक स्थापना कयलनि। डॉक्टर साहेबक गेलाक बाद परम पूज्य गुरुजी राष्ट्र सेवाक एहि महायज्ञकेँ आगाँ बढ़ौलनि। परम पूज्य गुरुजी कहैत छलाह, राष्ट्राय स्वाहा, इदं राष्ट्राय इदं न मम, अर्थात ई हमर नहि अछि, ई राष्ट्रक अछि। एहिमे स्वार्थसँ ऊपर उठि कऽ राष्ट्र लेल समर्पणक भाव रखबाक प्रेरणा अछि। गुरुजी गोलवलकर जी केर ई वाक्य लाखो स्वयंसेवक लोकनिकेँ त्याग ओ सेवाक पथ प्रदर्शन केलक। त्याग ओ सेवाक भावना आ अनुशासनक शिक्षा यैह संघक असली शक्ति अछि। आइ आरएसएस 100 वर्षसँ बिनु थकने बिनु विलम्बने राष्ट्र सेवाक काजमे लागल अछि। एहि लेल हम देखैत छी जे देशमे कतहु जँ प्राकृतिक आपदा आबय तऽ आरएसएस केर स्वयंसेवक सभसँ पहिने ओतय पहुँच जाइत छथि। लाखों लाख स्वयंसेवक केर प्रत्येक कर्म ओ प्रयासमे राष्ट्र प्रथम, नेशन फर्स्ट केर ई भावना हर क्षण सर्वोपरि रहैछ। हम राष्ट्र सेवाक महायज्ञमे स्वयंकेँ समर्पित कयनिहार प्रत्येक स्वयंसेवककेँ अपन शुभकामना अर्पित करैत छी। हमर प्रिय देशवासी लोकनि, अगिला मास 7 अक्टूबर कऽ महर्षि वाल्मीकि जयन्ती अछि। हम सब जनै छी जे महर्षि वाल्मीकि भारतीय संस्कृति केर कतेक पैघ आधार छथि। ई महर्षि वाल्मीकिये छलाह जे हमरा लोकनिकेँ भगवान रामक अवतार कथा सभसँ एतेक विस्तारसँ परिचित करौलनि। ओ मानवताकेँ रामायण सदृश अद्भुत ग्रंथ देलनि। संगी लोकनि, रामायणक ई प्रभाव ओहिमे समाहित भगवान रामक आदर्श ओ मूल्यक कारणे अछि। भगवान राम सेवा, समरसता ओ करुणासँ सभकेँ आत्मसात केने छलाह। एहि लेल हम पबैत छी जे महर्षि वाल्मीकि केर रामायण केर राम माता शबरी ओ निषाद राजक संगहि पूर्ण होइत छथि। एहि लेल संगी लोकनि, अयोध्यामे जखन राम मंदिरक निर्माण भेल तऽ संगमे निषाद राज ओ महर्षि वाल्मीकि मंदिर सेहो बनायल गेल अछि। हमर अहाँ लोकनिसँ आग्रह अछि जे अहूँ सब जखन अयोध्यामे रामललाक दर्शन करबा लेल जाय तऽ महर्षि वाल्मीकि ओ निषाद राज मंदिरक दर्शन अवश्य करी। हमर प्रिय देशवासी लोकनि, कला, साहित्य ओ संस्कृतिक सबसँ विशेष बात ई होइछ जे ई सब कोनो एक सीमामे बान्हल नहि रहि सकैछ। एकर सुगन्धि सभ सीमाकेँ पार कऽ कऽ लोकक मोनकेँ छुबैत अछि। हालहिमे पेरिसक एकटा सांस्कृतिक संस्थान सौंथक मंडपा अपन 50 वर्ष पूर्ण केलक अछि। ई सेंटर भारतीय नृत्यकेँ लोकप्रिय बनेबामे अपन व्यापक योगदान केलक अछि। एकर स्थापना मिलेना साल्विनी द्वारा कयल गेल छल। हुनका किछु वर्ष पूर्व पद्मश्रीसँ सम्मानित कयल गेल छल। हम सौंतख मंडपासँ जुड़ल सभ लोकसभकेँ बहुत बधाई दैत छी आ भविष्यक प्रयास लेल हुनका सभकेँ शुभकामना दैत छी। संगी लोकनि, आब हम अहाँ सभकेँ 2 गोट छोट ऑडियो क्लिप सुना रहल छी, एहि पर ध्यान देबै। दयालु सितकिन सितना मिनिहा कौरुंदो मसबंदे मिनिहा मिनिहा गन सुंदिने नैनु वेदो बिंद कुदु सितुवे दयालु सितकिन सितना मिनिहा कौरुंदो मसबंदे मिनिहा मिनिहा गन सुंदिने। आब दोसर क्लिप सेहो सुनू। மனிதன் மனிதனுக்காயில்லையே மற்றெதுதான் இங்கு கவலைப்படும். கருணையுள்ளத்தில் பரவிடவே அன்பு செய்வாய் நீ என் தோழா. மனிதன் மனிதனுக்காயில்லையே மற்றெதுதான் இங்கு கவலைப்படும் கருணையுள்ளத்தில் பரவிடவே. संगी लोकनि, ई आवाज एहि बातक साक्षी अछि जे कोना भूपेन हजारिका जीक गीतसँ दुनिया भरिक फराक फराक देश एक दोसरसँ जुड़ैत अछि। वास्तवमे श्रीलंकामे एकटा अत्यंत सराहनीय प्रयास भेल अछि। एहिमे भूपेन दाजी केर प्रतिष्ठित गीत मनुहे मनुहार बाबे केर श्रीलंकाई कलाकार सभ सिंहली ओ तमिलमे अनुवाद कयलनि अछि। हम अहाँ सभकेँ एकरहि ऑडियो सुनेलहुँ अछि। किछु दिन पहिने हमरा असममे हुनकर जन्म शताब्दी समारोहमे सम्मिलित हेबाक सौभाग्य भेटल छल। ई वस्तुतः एकटा चिरस्मरणीय कार्यक्रम छल। संगी लोकनि, असम आइ जतऽ एक दिस भूपेन हजारिका जी केर जन्म शताब्दी मना रहल अछि, ओतहि किछु दिन पूर्व एकटा दुखद काल सेहो आयल। जुबीन गर्ग जीक असामयिक निधनसँ लोक शोकग्रस्त छथि। जुबीन गर्ग एकटा ख्यात गायक छलाह जे देश भरिमे अपन परिचिति बनौलनि। असमक संस्कृतिसँ ओ बहुत गंभीरतासँ जुड़ल छलाह। जुबीन गर्ग हमर सभक स्मृतिमे सर्वदा बनल रहता आ हुनक संगीत आगाँ आबयवला पीढ़ीकेँ मंत्रमुग्ध करैत रहत। जुबीन गर्ग आसिल अहोमर हमोस कृतिर उज्ज्वल रत्नो जनोतार हृदयात तेयो हदाय जियाय थाकिबो। संगी लोकनि, किछु दिन पूर्व हमर देशमे एकटा महान विचारक ओ चिन्तक एस.एल. भैरप्पा जीक निधन भऽ गेल। हमरा भैरप्पा जीसँ व्यक्तिगत सम्पर्क सेहो छल आ कैक अवसर पर फराक फराक विषय पर विमर्श सेहो होइत छल। हुनक रचना सब युवा पीढ़ीक विचारकेँ दिशा दैत रहत। कन्नड़ केर हुनक बहुत रास रचनाक अनुवाद सेहो उपलब्ध अछि। ओ हमरा सबकेँ ई बुझौलनि जे अपन जड़ि ओ संस्कृति पर गौरव करब कतेक अर्थवान होइत अछि। हम एस.एल. भैरप्पा जीक प्रति अपन भावसिक्त श्रद्धांजलि अर्पित करैत छी आ युवा लोकनिसँ हुनक रचना पढ़बाक आग्रह करैत छी। हमर प्रिय देशवासी लोकनि, आबयवला दिनमे एकक बाद एक पाबनि तिहार आ आनंद भरल दिन आबयवला अछि। प्रत्येक पाबनिक अवसर पर हमरा लोकनि बहुत रास खरीदारी सेहो करैत छी आ एहि बेर तऽ जीएसटी बचत उत्सव सेहो चलि रहल अछि। संगी लोकनि, एकटा संकल्प लऽ कऽ अपन पाबनि तिहारकेँ आरो विशेष बना सकैत छी। जँ हमसभ ई ठानि ली जे पाबनि तिहार मात्र स्वदेशी वस्तु सभसँ मनायब तऽ देखब जे हमर उत्सवक उत्साह कतेको गुना बढ़ि जायत। वोकल फॉर लोकलकेँ खरीदारीक मंत्र बना लिअ। सर्वदा लेल ई ठानि लिअ जे देशमे जे बनल अछि सएह कीनब, देशक लोक जे बनौलनि अछि सएह घरमे आनब, जाहिमे देशक कोनो नागरिकक मेहनति लागल अछि ओहि वस्तुक उपयोग करब। जखन हम एना करैत छी तऽ हम मात्र कोनो वस्तुए नहि कीनैत छी, अपितु हम कोनो परिवारक आशा घर अनैत छी, कोनो कारीगरक मेहनतिकेँ सम्मान दैत छी आ कोनो युवा उद्यमी केर सपनाकेँ पाँखि दैत छी। संगी लोकनि, पाबनि तिहार पर हमसभ अपना घरक सफैयामे जुटि जाइत छी, मुदा स्वच्छता मात्र घरक छहर देवाली धरि सीमित नहि रहय। गली, मोहल्ला, बाजार, गाम सब ठाम स्वच्छता हमर जवाबदेही बनय। संगी लोकनि, हमरा सब ओतऽ ई पूरा समय उत्सव सभक समय रहैत अछि आ दिया बाती एक प्रकारसँ महा उत्सव बनि जाइछ। हम अहाँ सबके आबयवला दिया बातीक बहुत बहुत शुभकामना दैत छी, मुदा एकर संगहि हम फेर दोहरायब जे जँ हमरा आत्मनिर्भर बनबाक अछि, देशके आत्मनिर्भर बनाइए कऽ रहक अछि, तऽ एकर रास्ता मात्र स्वदेशीक माध्यमे आगाँ बढ़ैत अछि। संगी लोकनि, मोनक बातमे एहि बेर एतबे। अगिला मास फेर नव नव गाथा ओ प्रेरणा संग भेंट करब। तावत धरि अहाँ सबके शुभकामना। बहुत बहुत धन्यवाद।